जाउ रातमे हम बाहर बच्चाके उठेबै तऽ साथे जेबे नहि करतै कहतै जो ने अङ्गने घरमे तऽ चल। गे मौगी, ई की केलियै? बाप रे बाप! अरे, मुंह पर हगे की कोन तोर चाहे गई मौगी, बाथरूम नहीं चले हैं? तोरा तऽ बने नहि छलो शौचालय, ओहिमे हकते। शौचालय तऽ सारा बने नहि छै, लेकिन ओहिमे दरवाजा लागल छै। दरवाजा लागल छै। बैसल रहै छी तऽ कोनो जाइ छी एना कऽ हुलकी पार। बाप रे, तऽ कहूँ हेक देती, मुँहे पर हकनाइ जरूरी छलो? जाइ छली ओही पार, लेकिन ब्रेक ओही फेल पार। भऽ गेलै। ब्रेक फेल भऽ गेलै हँ। कथी के लीचा नहीं महकबो करे के दुनू साफ ने। बापू हो, देखी तऽ लोक के, गाँव गाँव के लोग बुझते की कहते? की कहते? हम हगली, अहाँ देखलियै? आँय, अहाँके मुँह छलै, हमर गाँव छलियै, तऽ दोसर की देखलतै ई? दोसर की देख, तऽ कहो हेक देती, नी हेक देती, नी हमी पोछ देतिए हैं। अखनो लाज होइया तऽ कथी कहै छै, शौचालय में पर्दा नहीं, केवाड़ी लगा दियौ। तऽ से कहने रहे तऽ हम पर्दे लगा दिए, केवाड़ी लगा दितियो हैं। केवाड़ी लगा दितियै। एते दिन से कहै छी तऽ कान में ठेकी पड़ल छी। हाँ। देखी तऽ की कहते लोग? आ ये जान बुझ के नहीं आगली, हमरा जोर से लागल छल। तऽ जोर से लागल छै तऽ बुझलियै तऽ मुंह पर हगना जरूरी छै तोरा। हगा गेलै। हगा गेलै हन और किया रखै छी? हगा जाए महके देख, बुढ़बो नहीं है, अगर उ आबि जेतै तऽ और टेंशन भऽ जेतै। तोरा तऽ तनको दिमाग नहि तोरा। तोरा जे मुंह पर हेक दियौ तऽ केहन लगतौ? केहन लगतौ तोरा मुंह पर हेक देबै तऽ? देख तऽ। जरा लागल चली तऽ ना अगलियै या हम शौचालय में आबऽ के आदत। उठैते हमरा। वो खुलल में तऽ हम ही जइतियौ, हम गेट पर खा लेती, तू भीतर आ जा। परसू रात में उठे नहीं रही तऽ की कहली, जो ना अपने अंगना घर छी, जो ना। जो। डरे केना केना। तऽ हमरा की पता कि नहीं हम उठबो तऽ तू हमरा मुंह पर हेक देबै हैं। आ जहिना शौचालय में बैसलियै तऽ देखै छियै कि आके भाई ना पर्दा हटा के आ ढुलकी पारैत रहै कि पर से उठि गेली, तऽ ओहिसँ नीक छी कि आके मुँहे पर राखि देली। तऽ मतलब यहाँ हगि जे तोरा बड़ नीक लगै ने? बाप, की हम कहूँ, केहन को पातर सटि गेलै हमरा कपार में हैं? हमरा पता रहे कि तू एहन छा तऽ हम बिहाओ नहीं करती रहे। ना, ककर बाउ नहीं हगै छै? तऽ ककर मुंह पर हगे से के घर वाला के मुंह पर हगे? तऽ ककर से एना करै छै जे शौचालय बना देती, ओहिमे से केमारी लगेबे नहीं करते। पेट उट खराब होत रहा, पेट खराब हो। नहीं, मुरई के चटनी खेलले। मुरई के चटनी खेले? बनबै छै क्या मुरई आय? देखियौ, मुँह कोनो गाम के वाला चीज छै कि ओ तऽ महकी वाला चीज छै। कनको सर पेड़ कन मोन जे मोन मोन किया है, मोन तऽ हमरा किया है। सारा पूरा और के घर वाला मारै छी खाय लेल तऽ ओकरा हगऽ लेल मारै छै अब हो गेल। हग लेल, मतलब खूब आ मुंह पर हग, पूरा शरीर पर हग। देखी तऽ। जे सबके सएह खाय लए मारै छै, हमरा हगऽ लए मारै है। सबके सएह खाय लए। हगू पर रोक छै, जाइते छलियै। तऽ हगे पर नहि रोकै, तऽ के कहलौ तोरा? ब्रेक फेल भऽ गेलियै। खाना रूम बनल है, ओहिमे फिर ब्रेक फेल भऽ जाए? कथी गाड़ी हो गाड़ी? तऽ दोसर जगुआरा पछुआरा हमर देखतै? हाँ, ओहिसँ नीक तऽ अगुआरा छौ कि पछुआरा। तोहे देखबै सुतलो में उठलो में। सुतलो में तऽ इएह देखाबे लए तू हमरा हगले है ना? पंचुओ नहीं केलिए। पंचुओ नहीं केली। पहिले ई पोछ, बुझली कि नहि? हम नहीं पोछे वाला। तोर किया हगलियै हन? महकै छी। महकै छै आ तोरा मुंह पर जेना हेक दितौ, केहन लगतौ? हमरा मुंह पर केहन हगवा? हाँ? हमरो मान ले ब्रेक फेल है, आ हम हेक देबौ तऽ केहन लगतौ? हमरा मुंह पर हगते तऽ हम चानी पर हग देबै, मुंहे पर हग। चानी पर हगै छै। नीक कहै। तू की करियो तोरा, हम तऽ समझ में नहीं आवे है, बुझली कि नहीं? तोरा एहन कपार मौगी हमरा कपार में सटि गए, कपार में सटि गए। हमेशा जे छै से घर में टंटा बंटा करैत रहै छै। एक रति सास सब सुता दे दैया हमरा। आँखि आँखि लगैया जखन लगै छै। हाँ। कथी छै रे? बिलाइ भागि देलकै ये बाबू मुंह पर। बिलाइ भागि देलकै? हाँ। हो बिलाइ की हक तो ई मौगी, मौगी हमरा मुंह पर हक देलक। एहन से तू हमरा बियाह करा देला दादा पूरा गंजर कर के ते साथ पर हट हा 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 दूर की हट हट रे हट कर रे ई हट उमर समझा दे यो मारा ओ ए मारा ए मारा ए तू ए मारा रे ए मारा लगाइयो देबा ए पूछे छी तू पर बाप रे बाप बड़ बढ़िया संस्कार छ तोहर एमे संस्कार बड़ बढ़िया छी आय खाय में संस्कार एल तऽ हवा में संस्कार कतऽ से चलि अलै मतलब किछु नहि बुझै छ हाँ पागल बता छ हाँ आँय? पागल बता तऽ छिते छी हिन सब नीच ए ओ हमर बेटा छै तोहर घर वाला पैखाना के टैंक नहि छै जाहिमे गलहा के भर से हटि देला आँय? बेटा छै तऽ माथ पर लके बौआ थु ने बेटा छै तऽ माथ पर लगबो संस्कार के बात। सैं ककर कहबाक सैं ककरा कहबाक इएह दुआरे कहले छा देख सुन के रे बियाह साक हटि कर अरे बाप रे बाप हट के रह देखा तऽ रे तोरा से जे गति भेलो से भऽ गेलो बुझली रे कम से कम पूछ दे ना हमरा किछो बेटा के बियाह करऽ के पूछो से तकरा मारे से होतै, तकरा मारे से होतै, मारे से होतै, मारे से होतै। ए मार तू खाय घड़ी तऽ होइ छ कि दूटा रोटी खाय कि 10टा रोटी खाय बाबूजी बाजार जाइ छथिन कनि कचरी लऽ लेथिन आइ माछे लथुन ने हाथी के खियाबा से पहिने हाथी के मालिक के सोचे के चाही कि हाथी हगतै तऽ कतऽ गोबर रखबै अच्छा तऽ गोबर घर नहि छै हाँ, घर तऽ छै। गोबर घर नहि छै घर तऽ छै दू दू टा घर छै लेकिन ओहिमे केमारी नहि लागल छै हाँ हमरा खुला में हवा के आदत नहि खुला छै ओ भने हम बंद घर में केवाड़ी नहि छै तऽ कहले- पर्दा घीच कऽ नहि भागि सकै छ हाँ, हम पर्दा लगा के हैं? भागे जाओ अलग से खा पर हम नहि केमारी लगा के घर कुल में बैठ- कलंकनी केमारी लगा के घर में भागि सकै छी भनसा घर के फटक बाबू, सटा के हम भागि सकै छी पोछा तऽ कनि साथे गमछा दे ने पोछला रे उल्टी भऽ जेतै जो ने न हो ना रे आँय? इह इएह दुआरे सोच विचार के करे एना तऽ नहि चाहे हमरा हकल के काल्हि तोरा मुँह पर हटि ओ देतौ बियाह तोहर के तो सोच समझ का बाबू। रे अगुआरा देखै छै लोग बुझलही पछुआरा नहि देखै छै बाबू कनि एक लोटा पानि आनि देत ने हमरा जरूरी छै जरूरी जरूरी छै जरूरी की करतै पहिले हगले गेलै हा अरे बाप रे बाप पैसा नहि केलकै हा नहीं केलका हा तखने हम उठली नहीं तऽ हमरा तऽ लगा है फिर मुँहे पर पे छुओ नहीं कहीं गेली थी अरे हाँ हमरा एकटा बात कह तम सही ह नहि बुझल ना अखन तऽ हमरा कानमे आवाज गेल लोक सब जे अड़ोस पड़ोस के सुनते ए हो हो के बेर बदलिए है ये ना आखिर तनी आवाजे चलि गेली बाबू के केना निर्लज जकाँ बजै छल ए ए कथी ए जा जा तऽ बाहर से एक बाल्टी पानी लऽ के आबऽ बुझला अहाँके अङ्गनामे जाकऽ हेक दैतियै मान लो कि शौचालयमे अहाँके पर्दा नहि छै गेट नहि छै तऽ हगऽमे दिक्कत होइए ओहिठाम हेक दैतियै ओहिठाम हेक दैतियै आँय घर में आगती तऽ अहाँ कतौ तऽ हमरे पोछा पड़तियै ने कहली कि ए, मुँह पर रखबै तऽ कतौ मुँह धोआ जेतै देखल हा मतलब मुंह पर हेक देते तऽ कतौ धुआ जेतै जो बहरे हकते हम ही पोछ देती हम ही पोछ देतियै तऽ लोग हमरा सातो माथ पर चढ़ेने छी बहू के हाँ, माथ पर चली चढ़ेने ना छी। तैं माथा पर हेक हाँ तऽ तैं माथ पर हगल को है बोली ना तैं माथ पर हगल को आय बाबू पानि आनि देत ने हमरा जरूरी छै ए अखन तऽ कमे मारल कह हम जे कुहियाबऽ लगबऽ ने तऽ प्रणाम निकालि देबऽ तोरा हम प्रणाम निकालि देबऽ कुहुयाबे से नहीं होता एहन मौगी के हमरा कब नहीं पढ़ावा रे तू कनि हटि कऽ रह ने रे रे तू कनि उम्हरे रह ने रे ई कोनो बेसन नहि छै बुनिया पारऽ वाला रे हगने छौ हगने तो हम कोन कहै छियै कि हमरा खाए वाला सामान है हमरा तऽ अपने केना केना मन होय से हम बुझ तोरा घरो पर नैहरोमे सबके अहिना आदत छ बापो ओहिना हगैत हेतऽ माय ओहिना हगैत हेतऽ भौजाइ भाय ओहिना हगैत हेतऽ आँय, एक दोसरके मुँहमे कहै छै बाबू कोठा वाला घर बनेला से नहीं भऽ जाइ छै बुझलै आ शौचालय बना लेला से नहि होइ छै ओहिमे केमरियो लागल रहैके चाही तब पता होइ छै हाँ। बुझलै नहि कहै छी घरमे भुजी भांग ना बाहर आर बड़का टाके ढेका नैहरमे तऽ बाधे बनमे जाइ छलऽ बड़का बड़का गप सुनाबै छौ नहिरा में तो बारिए न होगत होबे बारी झाड़ी की आरी पर जा जाके फिरत होबे वह आदत बनल ये देखो। आरी जका फिरे के नहि कहै छी रे हमरा जतऽ मन होत ततऽ हक हमरा मन होत तऽ बाबूके मुँह पर हक मन होत अहाँके मुँह पर हक। हगब अबै। भऽ गेलो। एकरा से मुंह लगानाइ आ दिल्ली पैदल जानाइ बौआ बराबर छौ, बुझली ने? घर के इज्जत घरे में राखि ले। एक ठाम नहीं सुतिहा, बुझले ना? एहिके बाद जँ सुतबे साथ अहिना हेतौ, बुझली ना? अहिना हेतौ। हम तऽ जाइ छियौ। सम्हारो सम्हारो। कहिहक ने। आ आइ के तारीख के बाद एहन देखलियौ तऽ डेढ़ हाथ बान्हि के। सुनली, अभी तो पार्टी शुरू हुई है। पार्टी से हमर पार्टी देखली, हमर पार्टी। सुनू ना पहिने बात। आइ की करू, लोहार के बजा के मेकनारी लगवा दिअ, आ नहि तऽ फेर ई तऽ भोरे के खोराक चलिए ना, समझ के खोराक जे होतै, हाँ, तब की होतै? हो सकै छै कि अहाँके बाबुओ के मुँह पर हेक देब। बोले शरम न है। आइए हम लगाबै छी। शरम कोन बात? आइए नहा पर। जे इज्जत से नहीं रख सकते, उ बेइज्जतो नहीं होता है।